आधा किलोमीटर लगभग। लड़की नीक है। लड़की तो माल में बड़ बढ़िया है। मालूम नहीं, तू नहीं देखने छ अपना आँख से? पहले तो जाते छियै तऽ। हाँ, तो से है। अब जाइए। एहि दुआरे के सब कुछ हम तोरे पर छोड़ देने छ। मैं तो हइये नहीं, जब छोटे रहिए तो मैं हमार गुजर गेले। हाँ। तो मैं बाप सब कुछ तू छ, तो कनी बढ़िया ढंगर लड़की आ बढ़िया घर परिवार देख के तू हमरा शादी करी। चलू ने, अहाँके देखाइए दै छी ने बौआ। अहाँ किया ने कुछ बजै छी? अहूँ देखबै नीचा से ऊपर तक चला के बजा के भुका के। ठीक। आब सामने में देख लेबै ने अहाँ, चलू ने। सब व्यवस्था कऽ देलियै, आब कुटुम्ब आबही वाला छै। हँ चाची। की यौ बौआ? चाची ये। की? अहाँ तऽ अथिये मे रहै छी। की? हम सब व्यवस्था कऽ देलियै हन। हाँ। जेना जे चीज होबाक चाही, कुर्सी आर लगा देलियै हन, जाजिम बिछा देलियै हन। आब जे घड़ी ने कुटुम्ब एलियै। तऽ सुनू बुझलियै? ने, जे घड़ी ने कुटुम्ब एलखिन हाँ। तऽ दरवाजा पर हम अहाँ सब कुछ केली ने। हाँ, हाँ। हमहूँ घरमे सब कुछ तैयारी केने छी, बुचियोके तैयारी केने छी, बुझलियै? आ दाइ तैयार छै? हँ, अरे केना नहि करबै तैयार? ओकरे पर एते काजा बाजा छै से पहिले कहू। आओर नहि हँ। सब कुछ भऽ गेल छै। अरे हमर भार नहि छै कपार पर से पहिले टेंशन कहू। तऽ हमरो छै। आँय? आब जएह घड़ी नहि अहाँ एलै। किए टेंशन लै हाँ। छी? हम खुद छी, बुझलियै? टेंशन अहाँ नहि लिअ, सब कुछ। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हमसब पहुँच गेलहुँ। अहीं सबके तऽ हमसब इंतजार कऽ रहल छलहुँ। आउ, चलू अपने। चलू चलू। चलू। दरवाजे दरवाजा पर चलू। पर हँ, हिनका दरवाजे सबके पर लऽ चलू। हँ। चलू। चलू। बुझलियै? आबू आबू। आउ। दरवाजे पर आबू। चलू। कनि आंगनमे जे छलै ने धूप छै, गर्मियो छै, ओहि दुआरे हम जे छै ने यहाँ ठंडामे व्यवस्था केलहुँ, बुझलियै? हँ, बढ़िआँ। बैसू अपने सब। हवा बढ़िआँ बढ़िआँ, हँ। हँ। बैसै जाउ जाउ। बैठू। आउ, बैसू। बैसू, अहूँ बैसू। बैसू बैसू। चाची, देखियौ ने। देखै छियै हम। सुनू ने, ई के छथिन? हम हुनका भौजी छियै। भौजी छियै? ओ मतलब भौजीके साथमे लऽ कऽ तऽ ठीक छै। अहाँ पूछ पाछ करियौन, बुझलियै? आ हम कनि देखै छियै उन्हर व्यवस्थाके, तऽ नहि आबै छै पानि उनी, बुझलियै? ठीक छै। अहें भेलियै लड़का? हँ, लड़का आबि गेलखिन। इएह छै? हँ। अच्छा। जे पूछे के पूछ लियौ। की करै छियै अपने? पढ़ाइ करै छियै। कते तक पढ़ल छियै? बी ए कऽ लेने छियै, पी जी मे एडमिशन करै छियै। आ ई अपन के भेल? पिताजी भेलै। पिताजी छै? पिताजीके नाम की है? विनोद बोरा। अच्छा, आ ई अहाँके भाभी छथि? हूँ हूँ अच्छा। बड़की भाभी भेल। तऽ भाइमे क्या भाइ छी अहाँ? दू भाइ। दू भाइ। अहाँके नाम की भेल? हमर नाम भेल मंगला। मंगला। भाइके नाम? चंगला। चंगला। ओहो पढ़िते छथिन। अहाँसँ छोट या कि बड़? बड़। बड़ छै। चलू ठीक छै। जमीन जथा? वही 4-5 बीघा। 4-5 बीघा। खेत है, घरारी 2 बीघा। आ घर केहन छै? घर जेबै तऽ अहाँ देखिए लेबै जमीन। अहाँ फेर एबै नहि ने? तऽ ओ हम देखबे करबै। देखबे कनि करबै। पूछि लै छियै। नहि, जमीन खरीदे के देखियौ। तऽ बोलियौ। हम लड़कीके भाय भेलियै, तैं कनि पूछनाइ फर्ज बनै छै, नहि बुझलियै? पूछि सकै छी, कोइ हाँ। दिक्कत कुछो नहि। पूछे ला नहि बात हमरा। शादी पूछू ने। बियाह बार बार नहि होइए, पूछि सकै छी, कोइ दिक्कत नहि। रख। लिअ, पानि उनी पीबू, पियै पानि जाउ। पीबू। हम नस्तो नहि आबै छी। ले जाउ। बाबी, पानि चलू। पी। लाइन कटल छलै, फ्रिज के पानि नहि छै। नहि नहि, बढ़िआँ है, बढ़िआँ है। हँ। फ्रिज पानि से सर्दियो भऽ जाइ छै। हँ, नहि नहि, कनि गर्मी देखलियै तऽ कनि ठंडा रहै छै। जे छै अहाँ खाली पढ़ाइए करै छियै, काम उम किछु नहि करै छियै? काम करै छियै। की काम करै छियै? बाबूके साथे रहै छियै। बाबू कोन काम करैया? बाबू कोर्टमे रहै। कोर्टमे तऽ वहाँ फाइल ताइल अहाँ इधर उधर करै छियै? हँ। ने हूँ। आ गाँव के नाम की भेल? कनि भूलि गेलियै हम। फतेहपुर। फतेहपुर। हूँ। कोन ए, पंचायत नाश्ता मे पड़ै करे छै? नाश्तामे तऽ चुट्टी फैल गेल। नहि नहि, ओ कनि नहि, नहि, ज्यादा देर के राखल छलै छलै ने ने, ताहि दुआरे। ओहिपर मीठ रखल छलै, अच्छा, ओहिपर नहि। आबि गेलै, बुझलियै? एहि लए नहि कोनो ओहि बात लए- छै। अखन तऽ देखै छियै चुटिए के समय छै, हर जगह हँ। चुटिए के रात चलै छै, से कहू तऽ। हूँ। आँय, तऽ नाम गाम सब पूछि लेलियनि? पूछि लेलियै। अच्छा। देखू सुनू मे तऽ ठीके छै। हँ, देखे सुनैमे तऽ इएह लड़का हँ। छथिन। पंचायत नहि बतलियै अपने, पंचायत? मिर्जापुर। मिर्जापुर पंचायत, अच्छा। ओ, आ ई के छथिन? पापा छै हुनकर। ओ, हम कोर्टमे रहै छियै अहाँके। ओ वकालत आ करै बचबो जे है से छियै? पढ़ाइ लिखाइ कऽ के जे है से हमरा साथे रहै छथिन। हँ। ओ, मुंशीके काज करै छियै। ओ मुंशी के काम? मुंशी काज करै छियै। हमरा भेल वकालत आ ओ करै बड़को छियै। लड़का जे छै अहाँके, ओ जे जॉबेमे भऽ गेल छै। आ हिनका अपना साथ हिनका टेंडे कऽ देबै हिनका एहिके। इहो जे है से ओकरा बढ़िआँ आमदनी है, कोर्टके आमदनी तऽ बुझिते छियै अहाँ। हूँ। लड़को जे है कोर्ट में फाइल इधर उधर करे, मतलब जो कमाई खटाई। अच्छा, तऽ बाप छथिन तऽ तब तऽ कोई प्रकार के दिक्कत नहीं की। और तऽ अहाँ ई राखू अपन सोच जे मतलब हम वकालत करब, से राखू। आगे कुछ फ्यूचर बुझलियै? बनेने छै, मतलब सोचने छियै कि नहि? सोचने छियै तऽ बहुत कुछ, लेकिन पूरा हेतै तब ने। केला ने पूरा पूरा हेतै केना केहन ने? बात मेहनत कहै करबै तऽ छियै? पूरा हेबे टा तऽ भगवान करतै। सबटा पूरा करतै। हँ आँय से कहू। तब आ ई बड़की भाभी छथि ने? तऽ कए भाय छियै? दू भाय। दू भाय छियै, अहाँ छोट छियै, ओ बड़ छथिन। तऽ हिनकर शादी भेल छै। आ मम्मी केला ने एलथि? मम्मी नहि है दुनिया में। ओ मम्मी ओ नहि माँ छथिन। डेथ कऽ गेल है ने? अच्छा। खैर नहि, हुनका एला बहुत नहि दिन कोनो। गुजरला खेले टेंशन नहि ओहि लऽ कऽ जे हमरा बहूके जरूरत छै। अकेले छथिन कनिया, हुनका नहि सम्हरि पाबै है खेती गृहस्थी भी। आ हम कोर्ट करै चलि जाइ छियै तऽ टाइमपर दू आदमी रहथिन तऽ हमरा जे है से अहाँके घरमे सुविधा रहतै काज करैके लेल। हँ, बहू आदमी मिलके जे है से चाही। अपन काम करथिन, हमसब तऽ कुर्सी दै छी। कनि विलम्ब नहि करियौ, लड़की के बजा दियौ। लड़की के देखाउ कनि। अच्छा देखा अच्छा, दै अच्छा। छी, कनि बातो चीतो केनाइ तऽ हँ, हँ। जरूरी रहै छै। आब तऽ रिश्ता जुड़तै तऽ लड़की तऽ देखबे करबै, से पहिले कहू, बुझलियै? तऽ अहाँ आओर सब तऽ अकेले सबटा लिअ, मतलब ठीके छै। पप्पा के लऽ गेलै, दोस्त बहिन नहि छल? नहि, नहि, बाद पहिले मे फाइनल हेतै तब ने। पहिले लड़का लड़की जब देखा सुनी भऽ जाय, पसन्द भऽ जाय, तकर बाद तऽ तब ने गाँव पाँच गोटा समाज दस गोटा पप्पा जाना होइ है। मामा मौसा ई सब तऽ एबे करतै। गार्जियन संग आ देखियौ ने तऽ अगुआ के लऽ कऽ एती ने, अगुआ के हँ यौ, ई तऽ भुलि गेलहुँ अगुआ के अगुआ। बात ई है कि ओकर दादी डेथ कऽ गेलै, ताहि दुआरे नहि आ पेलै। ओ सबटा भदबे भऽ आ जबकि देखियौ अगुए फोन कऽ के कहलकै एना एना, हम तऽ कहलियै अगुआ साथे एतै। हँ, हम हुनका नहि देखलियै ने तऽ हमरा तऽ अथी ठीक छै, हम नेने आबै छी। ठीक। लड़की के बोलाउ ने। बुझलियै? हँ, नेने आबै छी। नहि लड़की के बोलाबू। दाइ, नाश्ता करू ने। नाश्ता करू हम ने। केलियै, करू ने नाश्ता बुआ करू करबै। भाभी, नाश्ता करू ने। करियौ ने, करियौ, कहियौ। लिअ, भऽ गेलै नाश्ता। हम कोनो नाश्ता प्रकारके करबै। दिक्कत नहि हेतै, करू करू। नाश्ता लऽ जाउ ने। निकल छलियै। आब अपने घर बुझियौ, बुझलियै? आब रिश्ता होई वाला छै। कुछ दहेज उहेज केना की लेबै से कनि कहि दितियै। दहेजमे 4 लाख टाका रुपया दऽ देबै, एकटा गाड़ी दऽ देबै, 3 भरि सोन दऽ देबै। कुछ ज्यादा नहि कहै छियै? ज्यादे भेलै आइके युगमे, 4 लाख कोनो भारी बात नहि छै। ओ से लड़का हमर बुझलियै कोर्टमे रहैए लेकिन हमरा साथमे। हैं, एहिमे की दिक्कत अहाँके बुझा रहल? पढ़ल लिखल बढ़िआँ यऽ, 5 बीघा जमीन है, मकान है, हैं, की दिक्कत अहाँके बुझाइए? 4 लाख ज्यादे बुझाइए अहाँके? ठीक छै, सोचबै। चलत अहाँके लग और बहिन। हैया आबिए गेलै दाइ, और देख लियौ केना की छै। बैसू ने, अहाँ बैसू ने। नहि बैठे। कुर्सी लाबू। हँ, बैसू। नहि नहि, एगो कुर्सी आबै। खुश केना रहू, खड़ा खुश रहू। रहत? बैसू, अहाँ बैसू। नहि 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 नहि, रहि दियौ ने। नहि, बैसू ने, नहि कोनो बात छै, नहि तऽ एहि साइड दू ने बैसू। नहि। बस, चलू, खड़ो रहतै, कोइ दिक्कत नहि छै। तऽ देख लियौ बुआ, इएह इएह हमर भेलखिन सीधा लड़की। करियौ, हँ, सीधा करियौ ने। बुझलियै? सीधा करू ने मुँह के सरिया कऽ। बुझी, की नाम भेल? ललिया कुमार। पापा के? ठोकू दास। कोन गाँव घर, कोन गाँव भेल? बिल देखब। पोस्ट? ओतहि छै। क्या भाई क्या बहिन छियै? एक भाई एक बहिन। पढ़ाई लिखाई कते केने छियै? मैट्रिक पास छै। मैट्रिक पास छियै, फर्स्ट डिवीजन सेकंड डिवीजन से? ना, 3 नंबर से फर्स्ट डिवीजन छूट गेल। पढ़ैमे बड़ तेज छलै, बुझलियै? आ कनि एबरी बोर्ड परीक्षा केहन टाइट भेल छलै, ओहिमे 3 नंबर से जे है ने सेकंड कऽ गेलै, बुझलियै? फेर से? बजै छै, सुनवाई भऽ गेल रहै ने हमरा। अच्छा। तऽ परीक्षा यौ मे यौ, लिखल की सब बचतै हैं? तऽ चुपू ने, की लए बोलै छी? शरीर अरे से तऽ फेर से पढ़ा सकै छियै, लेकिन तऽ परीक्षा देलकै देखियौ तऽ की भऽ शादी गेलै? के अहाँके बाद फर्स्टे अहाँके डिवीजन घर में औतै, जायत तऽ अहाँ दिक्कत पढ़वा छै। सकै छियै, आ नहि तऽ इहो पढ़तै, कोइ दिक्कत नहि छै, बुझलियै? आगे आर पढ़ेबै हम। लड़का ग्रेजुएशन कंप्लीट केने यऽ। देखियौ एगो चीज। तऽ अहाँके आब पुतोहुए बनत ने, अहाँ घरो पर पढ़वा सकै हँ, छियै। कोइ अरे दिक्कत सुनू नहि ने। छै, पढ़तै तऽ सुनू, पढ़तै। लुरि बुद्धिमे सिलाइ कढ़ाइ बुनाइ एहिमे कोनो चीजमे हिनका कमी नहि छनि, बुझलियै? हरेक चीज हम सिखेने छियै, पेंटिंग तेंटिंग सबटा आबै छै। सब कुछ आबै छै। हँ, अहाँ हरेक चीज पूछि सकै छियै, एहिमे कोनोमे हमर लड़की कम नहि, बुझलियै? आ देखैयोमे तऽ अहाँ देखते छियै, से कहू। की बहू, अहाँके पसंद है? हमरा इहो तऽ पसन्द पूछथिन छै। ने। हिनका अहूँ किछु पूछबाक है तऽ पूछि लिअ। अहूँ पूछि लिअ। पूछि सकै छी, खाना जे पीना के पुछबाक बारे यऽ। मे जे छै से अहाँ पूछि लियौ, की दिक्कत छै एहिमे? खाना पीना बनबै आबै छै कि नहि? अहाँ नहि तऽ सुन्दर हमरा से अच्छे है। अच्छा अहूँ छै किछु ने, पुछियौ। लेकिन पुछियौ ने। लेडीज लेडीज में कुछ पूछियो जे कुछ। हँ हँ, बिंदास पूछि सकै छी जे पूछबाक यऽ। खाना ना आबै छै बनबै? हाँ। दाल चावल सब्जी मीट? सब कुछ बना लै छी। हाँ। मीटमे तऽ बिहार छै बनबैमे, अहाँ जेहन देबै तेहन बना देत। अच्छा बात। चिकन बना देत, सब कुछ बना देत। से में कोनो दिक्कत नहि छै, एकदम खाना बनबै में एकदम एक्सपर्ट छै। अहाँके पसन्द है? बौआ बंगला, अहाँ अपनो देख लियौ, सामने में लड़का लड़की देखा, हमरा बाद में कोई पापा हमरा फंसा देलहुँ कर दे। हँ हँ, अहूँ देख देख लिअ लिअ। अपने। अहूँके अहूँके कुछ किछु पूछबाक पूछबाक यऽ है तऽ अहूँ तऽ पूछि लिअ। अहूँके पूछबाक है तऽ अहूँ पूछि पूछि सकै पसन्द छी, करू कोइ जीवन दिक्कत साथी अहाँके ने बनतै। देखो पापा, हम यहाँ पर नहि पूछि सकै छियै, बुझलो? हँ। साइड में लऽ जाके लड़की से पूछि सकै, अहाँ सबके सामने में कथी पूछब? हाँ ओहो लए कोई दिक्कत नहीं कोई छै दिक्कत नहि? कोई दिक्कत नहीं। हाँ, नहीं, आइ काल्हि सुनू के ना, आइ काल्हि के एना थोड़ी होइ छै। हाँ। साइड में अहाँ सबके सामने में पूछिए ना, साइड में के लऽ जेबै से कहू। आँय? नहीं, साइडो में पूछते कोई दिक्कत नहीं छै की। आब देखियौ हुनका हिनका बात करे के छै तऽ पूछे दियौ, पूछता ताहिमे की हमरा दिक्कत? बुच्ची के पूछतियै। पूछि लिअ। की लऽ लेबै जेबै? चाची, हमरा डर लगै, डर होइ छै। कहै छथिन डर लगै। अहूँ साथ में रहबै से नहि हेतै? डर किया डर लगै? एहिमे डर के कोन दाइ, बात? साथ में चाचियो रहतो, की दिक्कत? जैथिन ने। आँय? ओ असगर कहै छै तऽ चाची केना रहतै? देखियौ, आपस में की की हेतै? छै, कुछ कनि पुछबै ने, पढ़ाई लिखाई बारे लड़की लऽ जाइ छै, बुझलियै? हाँ। तऽ अकेले में कनि बात करे में ओकरा ठीक नहि बुझाइ छै, तऽ चाचियो साथे रहतै, कोई दिक्कत? देखियौ, शादी विवाह बार बार नहीं हुई, बुझली? शादी विवाह एक बेर होई, जन्म मरण आ विवाह एके बेर होई। ई बात तऽ तऽ सही हम नहीं छै। चाहै छी कि हिनको मनमे कुछ दिक्कत होय, हमरो मनमे दिक्कत होय, तऽ दुनू आदमी आपसमे जे बात कऽ लेब ने साइडमे जाके, हिनको अपन झिझक टूटि जेतै, शर्म लिहाज टूटि जेतै, हमरो खतम भऽ जायत, दुनू आदमी एक दूसरेसँ परिचय भी लऽ लेबै। अच्छा ठीक छै, सुनू ने, हमसब ओतै छी, अहाँके किछु होत ने तऽ अहाँ हल्ला करब, बुझलियै? बोला अहाँ लेब। टेंशन नहि लिअ, बोला लिअ, भाइयो छै छी तते, हम हमहूँ हियाँ छी पर। एतै, बुझलियै? जाउ, कनि हमरो बौआ के जाउ। बात राखि लियौ। कनि जाउ। जाउ, अहाँके किछु कोनो अथी हुए ने तऽ हमरा तुरन्त। दाइ पर ध्यान दियौ। पढ़ाइ छोड़ि दै छै ने? हाँ, मैट्रिक पास केलाके बाद छोड़। आगे पढ़ैके इरादा नहि है? हमरा गाँवके लग पासमे कोइ कॉलेज नहि छै ने, ताहि लेल भैया हमर नहि जाइ जाइ छथिन बाहर। अच्छा अच्छा, आगे पढ़ैके प्लान है कि नहि? हाँ। चलू, हम पसन्द छी। अब गार्जियनके पसन्द छियै तऽ हमरो पसन्दे छै। नहि, एकटा होइ ने, लड़कियोके पसन्द होइ छै ने। की भेलै? लड़की पागल तऽ नहि की? पागल वाला बात है, लड़का से पूछो की कहलकै। प्यार दिखा, प्यार देखा वाला उघार के तऽ प्यार देखैली, हाथ ऊपर उठा वाला बात कला सुनियौ। हाथ उठा के देखैली, तकरा बाद कहिए कि ढोरी देखा वाला, ढोरी उगार के देखा देलिए लाजे पाते, आ तकरा बाद हमरा कहिए कि ब्लाउज पर से कपड़ा हटावा। अब बताओ, अहाँ सब लड़की देखे छी, ऑर्केस्ट्रा होइए? कपड़ा हटाबै है। सुनू सुनू। चाची, अहाँ छोड़ दियौ, हम तोरा हम माय बहिन के ई जाता हमरा बेटी के नहीं। सुनू ने। सुनू ने। अहाँ बूढ़ सुनो के कनि बात सुनियौ। बात सुनू तऽ, रुकू ने, बात सब बात अहिना नहि छोड़ब, चल बस। लाग ना पकड़ के। सुनू ने, बात के समझो। अहाँ के छोड़ देब, अहाँ के बेटा बड़ नीक यऽ। चश्मा फोड़ि देब हम अहाँके, रुकू। पागल कहाँ एहिमे के फोड़ि रहितन? कोन बात अथी? हम कहलियै एते पढ़ल लिखल। हाँ, अरे अहाँ छोड़ू सुनू ने। इधर आए, इधर आ। ये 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 देखियौ, अहाँ सबके घर पर आयल छी ताहिके मतलब है कि ककरो किछो पढ़ल लिखल दिमाग है, लड़की एना देखल जा है, हाँ? ककरो बजा के बेइज्जती नहि कयल करू। बेइज्जती ककरो आके घर में बेइज्जती कर। एहने एहने के हम मार कहो से मार शादी नहीं करो, चलो निकल। पागल पागल। नहीं करना है शादी, कहाँ कतऽ से आ जाता है। कमीना कहाँ के रहितन? जा दिया चाची, हम नहीं करबै शादी बियाह। चाची, अहाँके कहै छलियै अगुआ के, जभिये ओ अगुआ बनलै तखने हम बुझि गेलियै कि अखन कुछ जेते एहन बात। शादी अगुआ के लऽ के एलै से मांगा नहीं देखलियै ने। पड़ै छी ओते देख। आ नहि आयल तभियो हमरा अरे बुझायल। अहाँ टेंशन किया लै छी? जे भेलै से नीके भेलै। टेंशन नहि ले। नहि ने भेलै बियाह, हम नहि ने ओहो ओकरा से करब। बढ़िया लड़का खोजबै। आँय? ठीक हो? हम नीक लड़का खोज के अहाँके डॉक्टर इंजीनियर से बियाह करब। ना हमरा डॉक्टर हैं? इंजीनियर चाही चाची, चाय बेचे वाला चाही, लेकिन इज्जत वाला चाही, जे हमरा इज्जत। हाँ तऽ इज्जत वाला अहाँके जेहने मन होत कि जे नहि, हमरा घर तेहने में कऽ देब। हमरा घर में देखा अलै बियाह दान नहि भेलै अखन, उ हमरा इज्जत के उहार कर रहल छी, तऽ उ अपना घर में नहि जाने हमरा की करतै। हमरा ऑर्केस्ट्रा में नचा भी सकै छी एहन एहन कमीना। ओ मायके नचेतै, अहाँके किया नचायत से कहू ने पहिले। चलू घरे, हमरा नहि।